पता। बाप रे बाप, चिकन तो खा लै छी, की करू आब? दवाइ बीरो खा ले। कहाँ गेली? हाँ। कनी सुनू तऽ इधर। की भेल? कहलियै आब खाना बनेबै कि इएह भऽ गेल? आब फेरो खेथिन जे। आ भूख लगतै तऽ कनि खा ले। हमरा शौक छल कनि भात बनैती रहए, दालि बनैती। तऽ खिचड़ी ई तऽ बना खा कऽ कनि दबाइ आँय? खिचड़ी। ओहो ठीक रहतै। हाँ, तऽ बना देबै। खिचड़ियो ओना हमरा डॉक्टर कहनिहे खाय। तऽ 2 बजेसँ हम बना देबै, ठीक छै ने? कहली कि ओना तऽ कहै लए नहि चाहै छियै, हम चाहै छलियै वृद्धा पेंशन भेटतै ने तऽ हम ओनहिसँ ओनही काम तमाम कऽ देबै। एक महीनासँ टोकै है उधारी बला, बुझलियै हमरा? उधारी वाला? अरे चौक पर जे दोकान नहीं है चाय के, ओकरे में कभी कदाल लिट्टी समोसा चाय ताय पी लै छी, बुझलियै? से आइ हमरा बुझियौ 10 लोकमे भेट गेल। चौक पर बहुते आदमी छलै। कन्हे ओकाज हो तऽ कैला दऽ खाय ले छल, पैसा हमर लाबऽ। बेजती से बुझियौ मुड़ी गोति के। तऽ ई एगो बात कहू जे ई कोनो घरमे नहि हिनका हम चाय बना कऽ दै छियनि आ घरमे खेनाइ नहि दै छियनि जे जाइ छथिन चौक पर उधारी उधारी। आब तऽ वहाँ बैठल रहली, एक डेढ़ घंटा बीतबे जेतै, ओहि बीचमे कनि मनि माँगि लेली। ओ तऽ टोकबे करतै ने, जकर पैसा रखने रहथिन से तऽ टोकबे करतै। हँ, तऽ वएह कहली कनि 500 रुपया दिअ, हमरा वृद्धा पेंशन भेट जायत। हम कतऽसँ 500 रुपैआ देबनि से कहू? हँ, कते ताहि दुआरे तखन से ई सालू मालू केने छथि। ये ताल अहाँके खराब नहि लगल कि हमरा ससुरके बेइज्जती कऽ देलक? हँ, तऽ ससुर रहतै जे ओहन तऽ लोक की करतै? ई घरमे ई खेबे करै छै। ये हँ। आइ तक कोइ मुँह उठा के हमरा गाड़ी बा देलक? हँ, तऽ की अपना चैन से रखन कि हमरा चैन से, से कहू। तऽ आ एगो से तऽ बात सरकार के कहू, होइले। हिनका जे वृद्धा पेंशन जे मिलै छनि से की करै छथिन? हमरा दै छथिन? तऽ वएह ने कहली, वएह दऽ दऽ के खाइ छलियै, पियै छलियै। तऽ हर महीना जे हिनका मिलै छनि से कतऽ जाइ छै रुपैआ? 4 महीना से देबो करे हे, 4 महीना से देबो करे, एके बेर देते, बुझलियै? तऽ उ जे देते तऽ अहाँके हम 500 के बदला 1000 लऽ। हमरा नहि यऽ हमरा संगमे, ठीक छै ने? जे हम सूद पर मे लगायब पैसा। या ककरो से जे हम कहिएगा कि कनि 500 रुपया चलाबऽ, हँ, तऽ तऽ की खाय कहते कि खाय बेटा लए पुत जखन गेल छलखिन तखन पुछने छलखिन? हँ, कहियो इहो पूछ। भेल जे पुतहुओ लेल नहि जाइ छियै लिट्टी आओर समोसा? अपने तऽ बैस कऽ तऽ खाइ छलखिन आ कहियो सोचलखिन जे पुतहु यऽ ये घरमे? रोज रोज खाइ छलै, रोज रोज खाइ छलै जे नहि कहै खाइ छियै। छलखिन रोज रोज तऽ केना भऽ गेलै रुपैआ पर उधार 500 रुपैआ, से कहत ने? ई हमरा सिखाबै लए चललै। ये हँ। 500 नहि, 700 रुपया भऽ गेल। हँ। लेकिन 700 500 रुपैआ ताबे दितियै ओकरा दऽ दितियै, मुँह बंद हँ, कऽ तऽ दितियै। बैसले बैसले 700 रुपैआ भऽ गेलै। हँ, ई मुँह बंद करै लए हिनका हम दियनि? हमरा पासमे नहि यऽ रुपैआ। आ छौड़ा कमा कमा के दै छै, की करै छियै? तऽ छौड़ा कमा कमा कऽ दै छै, की करियै हम? आँखि निकालू, ई खेथिन उधारी, खेथिन उधारी, लेथिन, हम उएह सधबैत रही। छौड़ा जे काम लेल दै छै से काम होइ छै। अहाँ भरोसे उधारी हँ? केने छलियै? कहली। अब मांगे छी पैंचे रुपये के, अब दोसरा से मांगना है तो अच्छा रहत, अपने पुतोह से किया नहीं मांगना? हमरा संगमे नहि यऽ। हमरो उधार पैंच जे लेने रहियै से एकरा हम दै छियै हर महीने महीने। रुपैआ रहत तखन। एक एकटा रुपैआ लेल की होइए से तऽ हम बुझै छी, मरैत रहै छी केना। बोली जे निकले है जरा, बुढ़वा रोज रोज कहे कि पैसा लो। हँ, तऽ रोज रोज हमरा कहती हमरा रहत तखन ने देबनि। हँ, ये नहि तऽ नहि संजोग से जाउ, तऽ बुढ़वा हमर नहीं खून कमाया, जाइ नहीं तो मुट्ठा के मुट्ठा छै रुपया। ने, सएह तऽ कहै छियै। बुढ़ारी के शरीर भेल काम काज। पेंशन जे मिलै छनि से तऽ देखऽ नहि दै छथिन। हँ? टेंशन टेंशन करै छै, निक हँ, नहि खाउ, नहि खाउ, नहि खाउ। टेंशन देने छै। हँ? टेंशन। हम पैसा देबनि तखन टेंशन जे बात। आबैत रहितै तऽ हम अहाँ से मांगबे करब। हँ, तऽ नहि यऽ, हमरा संगमे नहि यऽ। अखन 4 महीना से नहि एलै। हँ, आ ओहिसँ पहिले वाला ओहिसँ पहिले वाला खाइ छलियै, दै छलियै। हँ, तऽ खाइ छलियै तऽ दै छलियै, देख छलियै शरीर बुलंदगर रहै छै। हँ, तऽ खात भऽ देथुन, हमरा संगमे नहि यऽ रुपैआ। तऽ अहाँके कोइ फर्क नहि, हमरा कोइ बेइज्जती करे चाहे गाड़ी दे। हँ, तऽ हम हिनका घरोमे खुएबनि, बाहरो खुएबनि, होटलो बैस कऽ खेती। हँ, कहै नहि उठौना लगा देने छै ने। तऽ उठौना लगेने बूढ़ छै की? भऽ गेलै, लेकिन कहने छै लोक जे बूढ़ भऽ गेलो, नाक लागलै यऽ। हँ, तऽ एगो बात करू, नहि पैसा है, अहाँ जाके चाहे छोड़ाके कहि देबै, जाके ओ दोकानवलाके कहि देतै कि टेंशन नहि लऽ, जे खेतै पीतै हमर बाबूके दे जइहऽ, हम बादमे दऽ देबै। बेटाके कहियथिन, बुझलखिन ने? हम किया कहि दियै? लाज लिहाज छनि कि नहि छनि कनियो? हँ? हमरा हम लाज ओकर जाकऽ पैर पकड़ियै गऽ? ये पैर पकड़े वाला बात करै छी, कम से कम कहि देबै तऽ ओकरा भरोसा भऽ जेतै। हमरा आब तऽ नहि हैत से सब कहब, बुझलक ने? खेलखिन ई, ललखिन ई, तऽ ई बुझथिन। हँ, तऽ खेलियै ने तऽ रहै। हँ, तऽ रहऽ रहै। रहऽ देथुन। हम सोचै छली बाल कि जी लब एके लब बेर लब अधिक लब रुपैआ करैत भेटतै, हम रहै जब देबै छै। बेटा पुतोह के लऽ ले। जी जे चरन्नी नम्बर रुपैआ रहै ले छै जाए। हिनका रुपैआ चरन्नी ले दुआरे जाए। नहि मरै छी नहि ने। कहियो मांगबो केलियै ने? 500। कहियो पुछबो केलियै ने जे कए गो रुपैआ हिनका वृद्धा पेंशन मिलै छनि से? हँ? ये तऽ हमरा ई कहियो पता ककरो करै रहै, छियै? ताहि दुआरे हम कहलियै कि भेटतै तऽ हम अहाँके देब। हमरा सबमे चलिए। नहि यऽ रुपैआ तुपैआ, ठीक छै, जाउ। तो मारलक हन तैयो कुछ कहि कऽ तैयो। तऽ ठीके है, तकर बाद बतबै छी हम। पता नहि गाँव तकर बाद देखाबै छी, देखाबै। एकरा ये ले जा। तोरा तऽ कहनाइए हमरा बुझी डर होइए। आइ कथी ले डरै छै? गेलै कहीं मारै छै की? कोइ कुछ हँ? कहबो करतौ? हमरा के कथी कहत? चल शुक्र रे, वएह खाइ छलियै एखन, बड़ नीक खाइ छलियै। आब नहि खेबै। कहलक 20,000 तोहर बहु हमरा गाड़ी देलक रे, हमरा खाय। आँय बता तऽ कोन अन्याय कहि देलियै रे? दुकानदार हमरा कनि बेइज्जती केलक। के दुकानदार बेइज्जती केलक हो? चाय वाला। चाय वाला कथी ले बेइज्जती करते हैं? मतलब तोरो डिटेले में बतैयो। हाँ तऽ सएह पुछियौ जे चाय वाला कथी लेल बेइज्जती केलकै हम? हाँ बाप रे। बतेली नहि। नमरैत रहै हाँ, बड़ चीज नमरैत। अरे हाँ। नम्बर घुमा फिरा के बात नहीं बाज। घुमे फिरा के नहि बाजै छी। उधारी खेने गे, उधारी, लिट्टी समोसा गरमा गरम। घरमे तऽ हम दै नहि छलै खेनाइ। उधारी खाइ छै कहू। तऽ चाय कभी कताल पिला, लिट्टी समोसा घसने छै। अपने कहलखिन हँ ने। कभी कताल खा लै हाँ छै। तऽ कभी कताल। वएह कहलियै बौआ कि 500 रुपैआ है तऽ लाउ, ओकरा हम दऽ दै छियै। 700 रुपैआ ओकरा है आ हमरा वृद्धा पेंशन भेटत तऽ हम 5 के बदला 1000 देब। घर में खाना नहीं भेटै छ? घर में चाय नहीं भेटै छ? हैं? इएह में तऽ बोली नहि फुटलो कि लऽ हम दै छियै दऽ दऽ। हाँ, गाछ लगेने छियै आ ल ल हिला दै छियै गाछ के, ल ल रुपया। हौ, केहन गाछ कहै छलै? हिला जे जे दै कहै छलै, खरीद बुढ़ापा खरीद। में जे छै जी जे मरि गेल छै से हैं? नहि। दू दू रुपया आदमी बचाबै छै हैं? जब घर में सब किछु भेटबे आ करै छै नहि तोरा, नहि तऽ तऽ कहै उधार आओर लेबऽ की के कहल जरूरत। गऽ? नहि तऽ अहाँ जाके कहियौ, नहि तऽ हम जाके कहियौ, हाँ, ओकरा पैर भूलि गेलियै। पकड़ियै। बौआ तू ही हाँ, चल। ओकरा पैर आ पकड़ियै। ओकरा जाके कहि दी कि हमर बाबू जे खेते पीते जे हम देबो बस। जी कहना पकड़ कऽ अच्छा सीधा घर काटि। केना चलतै से तऽ पता नहि छ हैं? आब दुकान पर उधार करके चाय पीबै छै चुस्की हम लऽ अपने लऽ लऽ कऽ पैसा राखने छियै, केना केना मतलब कऽ बड पैसा खराब दै कऽ देलकै छियै। हँ। खरापे केलक की? खरापे केलक की? लोकक बाल बुढ़ापा मे बच्चा की तऽ चाही कहै कि छै? उठौना दूध लगा दी तऽ उठौना ई लगा दी। हाँ। आइ, हँ तऽ रहतै तखन ने, आ नहि रहतै तऽ कतऽसँ दूध देबै? खेनाइयो जे एकटा बाप माय बाप होइ हँ छै जे- तेनाहिते खलन्दर घुसले रहत घर में। हँ तऽ हिनका बाप शराब खलन्दर, पीबै छै। हिनका खलन्दर। हमरा अगर पागल छै भऽ गेल, पागल छै भऽ गेल, बेटा के पागले भऽ गेल। गेल।